अहाँ सब एहि संसार में छी लेकिन एहि संसार के से नहीं छी। ई कहू तऽ केहन बुझाय अहाँ सबके, केहन लगे? अहाँ सब एहि संसार में छी लेकिन एहि संसार के नहीं छी। एकरा कथी कही पहिले कहू, तेहन के कथी कही? अहाँ एहि दुनिया में छी आ एहि दुनिया के नहीं छी, अहाँ एहि देश में छी आ एहि देश के नहीं छी, तकरा कथी कहे? आँय? हाँ, अहाँ एहि घर में छी लेकिन ई घर अहाँ के नहीं है, तकरा कथी कहे? भाड़ा में रहल लोग सब रहे है, भाड़ा वाला कथी कहे? रहे है लेकिन ओकरा बुझाइत रहे है मन में कथी से ई घर हमर नहीं है, वास्तव में रहे है। तो यीशु मसीह अपना सबके एहि ठाव में राखि देने है, एहि दुनिया में राखि देने है। तो अपना सब से एहि जगह में रहितो हुए अपना सब सब कथू अपने जी का इस्तेमाल करते हुए जे अपना सबके प्रभु कथी कहे? अहाँ सब केहन छी? परदेशी जी का, अहाँ सब छी विदेशी जी का। लोग सब अपना सबके विदेशी कहे ने, विदेशी धर्म से ठीक कहे हुए है कि कला आई देश के नहीं छी अपना सब। तो वो धर्म विदेशी है लेकिन अपना सबके आदमी विदेशी एहि सेंस में है। अपना सब पढ़बे वचन में आ है तो कथी कहे छै देखियौ, कथी कहे है? अहाँ सब पढ़ि सकै छियै 9 से लऽ कऽ 12 तक पढ़ एक गोरे। पहिलो पत्रुस 2 अध्याय 9 से लऽ कऽ 12, पहिलो